नहि देतै रुपैआ, केना नहि देतै रुपैआ? आँय, कोनो फोकट के रुपैआ मांगै छियै? गाड़ी के रुपैआ मांगै छै, गाड़ी जे कछने छलै से वाला रुपैआ मांगै छियै? भीख मांगै छियै ओकरा बाप माय से? बजा धोछिया कऽ, कहिया बेला कही बाप भाई के फोन करता, कही रुपैआ दैला, कही रुपैआ दैला। अरे हम तऽ कहैत कहैत थाकि गेलियौ, बुझलही ना? कथी बदर खसुआ, तू कहैत कहैत थाकबी? कथी कहबी? तोरा बुते नहि कुछो होय वाला छौ, हमरे बुते सीधा होतै मौगी। बजा ओकरा, बजा बैठखौकी के बेटी के। कथी के हल्ला छी? आँय? कथी के हल्ला छी अहाँ? कथी के हल्ला छै? मोटरसाइकिल जे गछने छौ बाप से, किया ने कहै छी फोन कऽ के दैला? या तऽ मोटरसाइकिल दो हमरा बेटा के, आ नहि तऽ कही रुपैआ देतौ मोटरसाइकिल। खल्लर घुसल छै बाप के। खल्लर तऽ हिनकारा घुसल छै। देखी। हिनकारा सबके खल्लर घुसल हे, छै ने, इएह झोपड़ दोसर सास इएह नहि झोपड़पट्टी लागी, पर। दोसर सास नहि लागी, झोटा पकड़ के हम पोटा बाहर कऽ देबो धोचिया। हमहूँ दोसर पुतहु आँय? नहि लागी। जे कहि देलियै खिचैड़ हन। के मिचैड़ हाँ, भी देबो। देखबी तू। तू देखबी? देखबी ही। तू देखबी? बुढ़वा छौ, ताहि ऐ। दुआरे हम इज्जत करै छियै। ए। तखने तऽ हम धऽ कऽ हम कम से कम सास ससुर के इज्जत कर। कथी के इज्जत? बुला ना। कथी के इज्जत? तू हमरा माय बाप के गारि देबो? हाँ, तऽ आँय? देबौ तू ने। भगवान हाँ, तऽ छो, किया हमर गछलको? माय बाप के किया फेकल गछलको? छै? किया आँय? गछलको? फेकल छै? आँय? किया गछल? तू किया ठकलो? किया ठकलो दुनू प्राणी हमरा माय क्या बाप के? जगह हमरा आँय? बेटा के रिश्ता लागे छलै, बेटा हम करे नहि छली। हाँ। कहै छलै कि ई देतै उ देतै, तऽ कतऽ से कपान हमरा बथा गेल। एकटा सुंदर के नहि, है झोपड़ी ऊपर से पर? मोटरसाइकिल हमरा के है नहि दे। झोपड़ी पर? ए, झोपड़ी है तऽ की भऽ गेल? हाँ। झोपड़ी है तऽ की? ये बेटा महल के है। बियाह करे के रहे तऽ ये कहती, महल है। हमर बेटा 50,000 के महीना कमाई तऽ यार नहि तऽ की हाँ। कमाइ हे, नहि तऽ तऽ की? तोरा भूखले रखने छियौ, भूखले छ? आँय, नुआ नहि पहिने छ? तो तोरा दहेज नहीं देलका? 2.5 लाख रुपया लेल हो इहे झोपड़पट्टी पर। आ 50 हाँ, बाप रे बेटा बाप। बेटा हैं? ठेला ठेलै छौ तऽ ओहि जमाना में हमर बियाह भेल। देखा। तऽ देखियौ, हैं? एक एकरा भरि के के- ढोलना हमरा देलक, एक भरि के। ओहि जमाना में हमरा बियाह भेल तऽ एक भरि के ढोलना। आ ई धोतिया के एकटा तऽ चांदियो ने देलकै, टलहो ने देलकै, आ हमरा- टलहो ने देलकै। आ तोरा ए। रुपया जे छल हाँ। तऽ ताहि दुआरे हैया ही तर पितर के लऽ कऽ तऽ कथी और करतै? अथी बाजार कथी में करतै? चढ़ा जतने देबहो। गुड़ देबी ततने मीठ ना होतौ, जतने चीनी देबी ततने ना मीठ होतौ, जतने चीनी देबी ततने ना मीठ होतौ। नहि। कतऽ से देबो सोना चांदी? कतऽ से? कतऽ से देब? जा हमर जा, बेटा, हमर बेटा ठेला खींचै छै। ना ठेला खींचै छै। रिक्शा चला हमर बेटा, कारिये है, कलहा सोना है, करके करके काम नहीं बेटा करके सोना बेटा है। होइ छै। हाँ। हमहूँ बेटी बेटी छी। आ, बेटी बेटी। से सब हम कुछो न जानी। कथी बाप के जानी? चाहे भाई के फोन कर आ कही हमर जे तोर मोटरसाइकिल कर्जा बेचने छै खैने बेटा छह। का तोर कर्जा खैने कर्जा छह रखे भाई छै तऽ की? हैं? नहीं तऽ घर से निकल, निकल घर से बाहर, घर से बाहर हम निकल। ओ पुतहु निकल घर से बाहर। हम ओ देख लही पुतहु बदर नहि खसुआ लागी। तऽ तोरे मारि देबो। देखै बहुत देलियै। पता केहन घर में बियाह केला, हाँ। केहन खानदान में। हैं, हमरा कने ए, भेलू नहीं, हमर हमरा बात की मानै। कहै छै? की कहै छै हमरा? आँय? तऽ केकरा कही? दोसर के ओहि पड़ोसी के अगुआ जाके जे कहियै? छै अगुआ, हँ, ओकरा नीक नहि हेतै, सबटा ओ अगुआ करेलक। तोरा नीक हता ने देखी, जे देखै बेटा छी, बच्चा देखै छौ, बेटा बच्चा छौ, जे बेटा के जनमल हो आ ओकर जते पोसै से लऽ के पढ़बै लिखबै तक खर्चा कयल हो, एगो से बात कहै छै डायरी तऽ पर क्या गो लिखैत बात गेलौ जे कहै छै? बेटी वाली से लेबै। बाप के तऽ भीख दौड़े मांगना। दौड़े चप्पल खिया गेल छल। भीख मांगना। आ, बाप के चप्पल आइ खिया हमरा गेल बाप के चप्पल खिया गेलै ने, तऽ माय के गर्व से कनैत पैसा कनैत गिनलकै। माय के जब कनैत बियाह कनैत नहि होइ छलै मोतिया बेटी बीन के के तऽ कहै छलै बाबू भैया गोर लगै छी, दैया मैया गोर लगै छी, हमर बेटी के केना बियाह होतै? अहाँ सब भार उतारि लिअ, नहि। अहाँ सब पार उतारि लिअ। हमर बाप तऽ आ जब डाला उतारि लिअ तऽ लेला बिहो रानी भऽ लेला गेल। लेला बेटी बेचै छियै, लेला आर लेला। की बाप रे बा, आब किया ने करबै? छमर छमर। हाँ। हमर सैया भेलै कत वाला, हम तऽ नंगटे नचबै रे, नंगटे नचै छै। के नहि कहै छियौ, बेटा के नहि कहै छियै। ए। बेटा के जे कहि देबै हाँ, तऽ तों तऽ पता सीधा लगा ट्रेन पकड़तै। हाँ। हँ, स्प्रेस गाड़ी आ एतौ आ सीधा झाके ठुरि देतौ। ए, एकरा तऽ बढ़िया से ढाल तोड़ि दितियै, ढाल तोड़ि दितियै, तोड़ि दितियै। देखी देखै देखी, देखै छी, देखै छी, देखै छी, देखै छी। एके हुराइठ लाठी देबऽ, मारल। हुराइठ। सुताइए देबौ। हुराइठ देबऽ धोतिया कहीं कऽ। आँय? आ ना झाड़ू से सबके झाड़। देखै छी, झाड़ू देखै छी। देखै। झाड़ि देबौ। झाड़ू घंटा देखै। देख लही। आँय? ई ने बुझही कि हमर डाँड़ झुकल है, हम कुबरी छियै, ताहि के मतलब जे मन है से। हम कुबरिये छै तैयो देखै छी, कुदकै छै, दौड़ै छै। हाँ। हाँ, घरे नहि दौड़। अथी के भरल अपने तोहर माय छौ, तोहर खानदान छौ, सब तेहने छै। कथी लए मुँह लगबै छी? आँय? लबा नहि लग- लगा एकरा से मुँह। हाँ, नहीं लगायल कर जो हाँ। आय रुपया नहीं ठीक छलो, छै। बेटा बच्चा छलो। नहीं लगेबै आय, मुँह। तो पहले तू कहतो रहे जे एते ल लेबो तब एते में हम बेटा के बेचबो, बेटे के भरोसे नहीं देतै ना। गई बापे लोग एकरा के पैर पकड़ ले। हाँ। हाँ, अरे आ उधार कर दिया हाँ, हमार। उधार कर दिया। हाँ, उधार उधार कर कर दिया। दिया। मर्दावा जहिना हम तू छले तेहने तेहन तो बियाह भऽ गेलै, तोरा तेरे बाप माय के देरी हाँ। निपत रहते, कतौ निपत रहते बाप माय के ए, देरी। ककरो संगे उड़ैड़ गेल रहितै। हाँ, आउ नहीं तऽ की, चल चल, हम घर में आब नहीं रहब। छौड़ा के फोन कऽ कऽ कहबे हमरा करबै। बीपी के शिकायत है, जखने ज्यादे बजै छी करे नहीं बात, ओ 50,000 रुपया की देतौ तोरा? किछु भऽ जेतौ तऽ हमरा जे छै से 50 के बदला में 1 लाख खर्चा भऽ जायत। गई ई धोचिया पूछ- बजाबै है तब ना बजै छी, बजैत बजैत भाँट भऽ जाइ छी, ठोटा सुखाई है। चल बज खसा नहीं रह जो तोहू जो जाइ छी हमहूँ हम। जाइ छी कनी बात दिस। केहन समय आ गेलै, लोग सब जते दै है ओते में खुश नहीं रहे, और आरा के ले है लड़की वाला से, लड़की वाला देते कहाँ से? कथी बाजल कथी जाइ छी? काकी? हाँ, की बाजल जाइ छी? अरे की बजे जेबै, ई जे है कुबरी काकी जे है कन। हाँ। कुबरी काकी अपना पुतौआ के कते सताबै है गे, कते मारे पीटे है कन, उलहन दे किया गे? अगे जे दहेज देलक वएह ओकरा से मन नहीं भरलै। एना सुनते बौआ, ओ कोनो बेजा नहि कहै छै। कथी बेजा नहि कहै की छै? आ कुबरी बुढ़िया जे गछना रहे। हाँ। से देतै ने बेटाके, कनिएटा से जनमेलकै, पोसलकै, पाललकै, पढ़ेलकै, लिखेलकै, बड़का बनेलकै, तऽ पैसा नहि लेतै तऽ घरेसँ करता। ओ यानी कि दूसरे के दूसरे बलबूते बेटा के जन्मेलकै कि बेटा के जन्माबै छी, पढ़ाबै लिखै छी, आ केकरो बेटी वाला गरीब के ओकरा कंठ दबा के 5 लाख 10 लाख रुपया लेबै आ नहि देतै तऽ ओकरा बेटी के परेशानी नहि तोहर करबै। मन बेटो के बियाहमे ई नीक छै। घरेसँ करता। हाँ? हाँ? नीक छै, नीक छै। अगे केकरो कनी धन नीक लगे बात धन बोल वान ने। किया कहलाबै लोक सबके, हमरा नीक ई नहि बात। समझ में आबै है। सरकारो कहै छै कि अथी दहेज लेना देना बंद करो, भ्रूण जो ने हत्या तोही बंद बंद करो। कए दिए, जो तोही बंद कए सब दिए। अपने में लोग सब सुधार नहीं करे है। कहाँ बंद होइ छै? ना करे है कि हम अड़ा के लायब काल्हि होके और आज देखले देखते कि नहीं हमरो बेटा के इतने कम देलक ना, अब हम अपना पुतोह के दबाव दै छी हमरो दियौ एते, तऽ एना तऽ देखले देखते सीखते ने गे। अना सुन तऽ, चारो दुनिया के ठीका तोही लेने छी, चारो दुनिया के ठीका। कि हम कथी ला चारो ठीका लेबै? टेंशन तोरे हम कथी ला छौ। ठीका लेबै हैं? हमरा कहैके मतलब है कि जे देलकै बस आ उएह में संतुष्ट हो जाओ ना, कथी ला बेचारी के अरे गाड़ी सताबै कछनो रे, तोरा गाड़ी देतै ने? नहि अब रे, गरीब आदमी है। नहीं, नहीं नहीं, दस रोक देतै तिरै तऽ के तऽ- ओकरा बेटी के मारि देतै। नहि गछतियै, कहै छै नहि करबो, आ गछलकै तऽ दिअ पड़तै ने। 10 गोरा में बाप रे गछना बाप। छै तब ने कहै छै। सही में कहे के ने बेटी वाला केतबो बेटा वाला के दऽ देतै ने तैयो कहतै कि कुछ देबे नहीं कलक, कुछ देबे नहीं कलक, हमर बेटा ओनाहिते ए है। बाप रे, ए, छै लोक काया सौंसे दुनिया के ठिक्का तोरे कपार पर छौ, ठिकादार छी तू। दहेज हमारा समाज से तऽ की ने नहीं देतै आँय, ओकर बाप गछने भाई गछने मोटरसाइकिल तऽ मोटरसाइकिल ओकर नाना देतै, दादा देतै मोटरसाइकिल, की बुझै? की भेलो दाइ गै? की कहै छै दाइ, बेटाके बियाह केली शौक से, एते राज महाराज के कहली कि धूमधाम से बेटाके बियाह केली तऽ रुपैआ नगदी जे छलै बाकी से तऽ देबे केलक, मोटरसाइकिल गछने छल से मोटरसाइकिल नहि दऽ रहल है। हमरा बड़ा शौक लगैए कि बेटाके मोटरसाइकिल दी तऽ अपना नैहरा जैती आ मोटरसाइकिल पर बैठ कऽ दुनू सियाबौ, आ से कहै छै धोछियाके तऽ नहि कही, कह कहाँ से देतौ हमर बाप भाई, कतऽ से देतौ, हमरा से लड़ै है। बुढ़िया तऽ गरीब होतै my तब ने नहि दै होतै, तू मारै छी कन ओ बुढ़ी ओ पुतहु के? गे तऽ मारबै नहि तऽ की करबै, मारबै नहि आँय, जे गछने है तऽ गछला हम मांगै छै ने, कोनो ओकरा से कर्जा थोड़ी मांगै छै। ओइसे तोरा सधि जेतौ। नहि उपाय छलै, नहि औकात छलै तऽ नहि करतै बियाह, ओकरा चाही कोठा वाला घर, बाबरी वाला बर, आ रुपैआ दैमे काँची लगै है, या तऽ कहै छै हमरा पैसे दऽ दै लए, नहि तऽ मोटरसाइकिले दऽ दै लए। बुझी तोरा बूढ़ में एते शौक हो जे मोटरसाइकिल चढ़ के जाब, आय ऑटो वाला सब जे जाय आबे तऽ ओहि पर नहि जेबही? देखी देखी आइ गे, तू हमरा आगे के जन्मल, तू हमरा सिखबै छ, हमरा चढ़बै छ धोचिया बुटिया, आइ गे नाइन गो के जो छ, हमरा मोटरसाइकिल पर बैठ के जाब कि ऑटो पर जेबै बैठ बूढ़ के? छै, गिर पड़बै। आब बूढ़ भेली, हमरा प्लेन पर चढ़े के मन करै है, ट्रेन पर चढ़े के मन करै है, तऽ की हम छोड़ि दू? तऽ बुढ़िया नहि चढ़ू? खरीद ले ने ट्रेन आ प्लेन। खरीद हमर बस चलते तऽ खरीदे लेती, लेकिन हमरा बड़ा शौक लगा कि मोटरसाइकिल पर जैती घूमे ला। आँय? आ मोटरसाइकिल के 2 गो चक्का हो बुढ़िया, आ अगर जे जेबही आ पीछे से पलट जेबही, एते बूढ़ छी बैठल नहीं होतो तब? गे अखने हम बूढ़ भऽ गेली, अखने बूढ़ भऽ गेली आँय, अखने बूढ़ हो गेली, अखन तऽ क्या बरस हम जीबै जे कोइ ठीके नहि कर। हो, तू तऽ ठीके में जीबो करबी। ठीके में करै छै। जो जो आ हे आँय? जादे जतने गो छै तेतने गो वाला बात बजल कर, बुझली ही, जादे एम्हर ओम्हर में नहीं रह, नहीं दिमाग लगा। तऽ हम कहाँ कुछो कहलियै तोरा? आँय? कहाँ कुछो दिमाग- कहली? सुनै छियो कना? तू जितने टा मारै छी छी ना, तोरा जे अपना बियाह तऽ होतौ तऽ रुपैआ देतौ, जादे रुपैआ गिनतौ तब ने तोरा बियाह होतौ, फ्री में क्या बियाह करतौ आँय? देखी तऽ ओ फ्री में बियाह करे आ नहि करे, अभी तिलक दहेज ओते के लै है? के लै छै? लै वाला लै ने छै, चोरा नुका के लेबे करै छै। चोरा नुका के जकरा तऽ जानकारी भऽ जाए तऽ भरि गाँवमे हल्ला भऽ जाए, तरे तरे जले कुर्सी के तर में तखनी बड़ नीक लग तऽ टेबुल के जितना तर में। सकता गरीब आदमी उतना ने गुपचुप देतै। गुपचुप कऽ के लइयै जे बात बुढ़िया करे तोरा सबके नैन गो के मुँह छोरी लगे हमरा सिखबे तऽ पड़त। ई बुढ़िया बड़ा खराब छै, कनि एतेक खराब। भाभी ये मायके दियौ तऽ, गोर लागै छियौ। आ गे तू जे बात करी हमरा ससुरसँ जते पर, तऽ से चीज किया नहि देलही? आ नहि रहौ रुपैआ तऽ कथी लए तू बात बात केली गे कथी करी गाड़ी जे तू गछने छलही तऽ दितही रहए ने हाँ तोरा 7 बरसमे रुपैआ हेतौ तऽ 7 बरसमे दिहे। हम एतऽ गारि मारि सुनै छियै रोज रोज। आँय, एहन एक दिन हेतै ने जे चाप चढ़ा कऽ मारि देतै तऽ लैत रहिहन। भागि जेबो हम, हमरा गुस्सा चढ़ेबी तऽ। जेहने माय छलै तेहने बाप, तेहने बेटी। ठीक छै, राख। गप करै छै हरदम नहिरा। हे, कथी भेलै? कनिया, कथी लए बुढ़बा से या बुढ़िया से लड़ाइ करैत रहै छ? हाँ, हमरा चारि गो सिंह छै। हम सबसे गांव लोग से लड़ै छियै, लड़ै घर में छै, लड़ै घिनबैत छियै, रहै सबसे छै। लड़ै छियै। किया नहि लड़बै? किया नहि लड़बै? आँय, ई देखियौ तो खपरी। बियाह से पहिले की कहलक जे कोठा के घर छै। आँय, हमर बेटा 40,000 50,000 के महीना कमाइ छै, इंजीनियर अथी बने वाला छै एकदम से। पटना दिल्ली में। तोरे टा हाथ आँय? नहि फरकाबा आबै वएह छै, ने कहै हमरो हाथ फरकाबा तऽ फरकाबा आबै छै तऽ कहते अहाँ मारे ना, लाइली। ना, ना, करऽ अहाँ मारे आबै छै। लाइलो हन हमरा, अहाँ मारे लाइलो पाटी धक्का। कथी लए मारे लए अब तोरा? तोहर बाप के नहि रह रग नहि रह दै के तऽ गछलक कथी लए? किया देतै? हमरो आरके किया बुझल रहै देतै? गाड़ी गछले रहै, नहि देलकै। किया देतै? हमरो बाप ई सोचने किया रहै जे देतै? हमर जमे एते कमाइ छै तऽ हमरा बेटीके सुख हेतै, लेकिन एहिठाम एलियै तबे दिल्लीमे ठेला चलबै छै 10,000 के महीना पर। अरे बेटा छै ओकर, कतौ कमबै छै? कतौ ठेले तऽ कमबै। फेर कमबै हाँ, छै। तऽ कोनो बेटा ओकर कर्जा छै। नहि खरीदै छै जे सुगा बेटे टा मुटेरो करतै। भला सुगा हाँ, तऽ मुटेरो कोइ बात भला। नहि, नहि देतै हमर बाप। नहि देख। जकरा जे उखाड़े के छै हमर उखाड़े। पुतोह रहती ने तऽ हम मारि देने रहिती। ए, नहि देतियो, निकालि देने ओहने तू मारि। पुतोह हेतै, हम मारि देबै। हम जे अहाँके पुतोह रहिती रहै ने तऽ अखन तक जेल के हवा खिया देने रहिती सब। जेल कहाँ बा? खिया देने रहिती। नहि रौ गान में रख तऽ कथी ला बाप कोनो गछलको? बेटी बेटी वाला ने कोनो बेटा गछलको वाला तऽ के कर्जा कहि नहि दै खरीदै ला। छै। वएह ने किया गछलको दिया पड़तौ आ नहि देबही जी में तारू सटले रहते। जी में सटले। गाड़ी लै छै घोर। जा बेटी वाले आरो करे के कोठना मुंह बाब न रहो। हाँ कते तऽ हमरा हेते गो घेघ छै लटकल। एते लगै छै, गछ देखै छै लटकल। घेघ छै लटकल। हम हेना हेना के चलै छियै नंगर। हेना हेना के चलै छियै। तें दुआरे हमर बाप लऽ कऽ भेल फिरै छलै हमरा जे पूछै छलो कोइ ने तऽ बाप गबलको कते गछबै कते। उपकार केलकै हमरा। आ दैत कला गाड़ि काटि लेलकै। काटि नहि लेतै। बेटा वाला आब तऽ के। हेते गो नहि दिअ देबै किछो, जे देलकै से हमरा देलकै। घर में रहती तऽ हम अखनी कथी? तोरा खड़का देने रहती। अच्छा, चलू ने। निकाल देने रहिती। हमहूँ ओहन पुतहु नहि छियै। एहन खड़काबै पुतहु वाली के तऽ नहि। एहन के खड़का देबै जे हमेशा हमेशा के लेल छुट्टी कर। नहि पूछै छलो कोइ तऽ मुनका गछि लेलको। नहि देलको पूछै छलहुँ तऽ हाथ। अहाँके घर में गेली, अहाँके घर में गेली गेली। हमरा अइले अहाँ उठल हमरा गेल हमरा अंगना। सब मुँह नहि लगाबै। खबरदार, चल जाओ अंगना से। आँखि केना गुड़ार आँखि नहि गुड़ार छै। कार कौआ जकाँ बोली छै। टाइ टाइ छै। हाँ, रहतै नहि तऽ की अहाँ पर? कार कौआ अहाँ जकाँ पर, टाइ अपना टाइ घर में। मारै छै। टाइ, हमरा टाइ। सब मुँह नहि लगब। किया नहि लगल? अहाँ समाधिया भऽ कहिए लड़ै लए। नहि गछलक तऽ केना देलकै? हाँ? अहाँ के छी हमरा घर के मालिकाइन? अहाँ के आँय? छी हमरा घर के गिरथाइन? आँय? गिरथाइन। देतै नहि देतै हमर बाप जानते, हमर सासु ससुर जानते। सास ससुर नहीं देतै। सास ससुर नहीं से देतै। ढह जे बाजार काम है से करू गो, जाओ। ढह बाजा। ढह बाजै। घिना के ई राखि देलकै। कहीं ना बाप के गछली माय के कहीं ना देतौ। किया देतै? नहीं देतै। कोनो एकर कर्जा नहीं खैने छै हमर माय बाप। लोक के बेटा बाले छै, गछ लै छै, नहीं, देबे ना बेटी करै छै, बाले छोड़ि देतै। बेटी बेटा वाला बाले। छोड़ि देतै। से ते लोक जनमेलकै, पोसलकै, पाललकै, एते से अथी छै। पोसल। आइ दिन से हमरा मुँह कार कौआ जकाँ नहि बोल। हमर पुतोह जब मन ठीक, जकर बाप ना डाला हारी डाली तकरा बेटी के गाल बड़ भार कहलकै जे रहतै ने। आबै छै पंचायती में, बोलै नहि छै। भेजने हेतै सिखा पढ़ा कऽ। एकरा की बुझाइ छै जे लड़बै झगड़बै एना कऽ घिनेबै तकर बाप गाड़ी देतै? ए, सपना एते रहत। हमरा आगे के जलमल धिया पुता सब हमरा सिखाबै है। कतऽ गेल छली? तोरे अंगना गेल छलियो। हमरा अंगना? हाँ। कथी ले? बाप रे बाप, की कहबो। की? हमरा तऽ एने- बीख से हमरा तऽ मातल छी। की भेलै? चलि जाइ की? छलियै हम अपना बीख से अंगना गेलियै, तोहर पुतोह कारे कौआ जकाँ हमरा पर फायर भए गेलै। हमर पुतोह? हाँ, हम कहलियै कि कनिया है, बुढ़िया के कथी लड़ाइ करै छै, बुढ़बा से ढह बाजार लै छै, घिनबै छै। कहै छै झोपड़ी घरमे हमरा बापके ठकि फुसि कऽ 2.5 लाख टका लए लेलक आ तब मोटरसाइकिल मांगै छै, ओही दुआरे होइ छै। बुझियौ। हैं? तब अहाँके गाड़ि पड़ल। तऽ कहलियै तोरा बापके गानमे रोग नहि रहौ तऽ गछलकौ कथी लए 10 गोरा? सही बात कहलियै। तऽ जब दिअ नहि औकात पड़तौ। छलै, नहि उपाय छलै तऽ नहि गछतै। नहि दैतौ। हमरो से झगड़ा करैया, हमरा नहि देखै छै, हमरा घर तेहन के हमरा फटकार ल भरि गाममे कोइ ने हमरा एहन के फटकार न रह आ हमरा अंगना के गिरहतनी मालकान। बुझियौ। बाप रे बाप, बोली तऽ टाइ टाइ कारे कुआ जोका टाइ टका मारे। छैयो करकिया करलो ठीक। हाँ। हाँ, खपरी के हम पेड़। कहलियै हमर बेटा कते गोर है, जे ने हम गोर छी ते ने हमर बेटा गोर छला, केहन करकिया कर। कहलियै हमरा अंगना में तू हमर पुतोह रहती तऽ हम खड़के के निकालि देने रहितौ, तऽ मारि देने रहितौ। बाप कहै रे। छै जा हमरा अंगना से। हम तोरे अंगना चल। हमर अंगना छै हमर। अच्छा से कहै छलै। अच्छा ठीक है। तोरा केना के तोरा अंगना जाइ छलियै हरदम? बच्चिया के बढ़िया से इलाज करबै, हैं? बढ़िया से ओकरा ठीक हमरा करबै। दए केना रेड़ी करबै आबै ने छै। धोछी कऽ। मुँहे लगल जवाब दै छल, मुँहे लगल जवाब दै अच्छा छल। जाइ छियै ने? लेकिन खब कर रेड़ी एलहुँ हम। रेड़ियली ने? हाँ। अच्छा रे तोरा बाप अब के हम अंगना ओकरा चल। बढ़िया से रेड़बै, बढ़िया से बाप रे टघरे ओकरा बाप। रोक के नहि टघरेली एकटा धोछी बात कऽ। बजै छलियै, हमरा चारिटा बात कहै छल अंगनामे। है कन केहन खानदान के केहन घर के, तब ने देखै छियै नहि नैरा में बास होय भऽ गेल दौड़ सो कहलियै नहि पुछलक हाँ। तऽ एते बाप गछि लेलको दैत कला दैत गानि में कला, हाँ। रगे न रहो। सही बात की रे कहली। का? भने तऽ कहली। की की ने कहलियै हम, की की ने लाज तऽ चाहै लगेलियै। छै केनाहितो छोड़ि कऽ चलि जाय कि ताकि तऽ- एकरा से हमरा छुटकारा भेट आ जाय देखै आ बेटा मे के हम निको दोसर बियाह कऽ ली धूमधाम से। हे, बीख नहि लहरतै, कहै छै झोपड़ी घर बोले। झोपड़िए ओ घर झोपड़ी है। ने बाप के भेटै छलो। तऽ- तब एहि घर में आनि कऽ हमरा दियौ। लिए उहे माहौल है। हाँ। बेटा के जिंदगी से समांग तऽ। रहतै तऽ कमे तऽ ओते माहौल बनि जेतै, कोठा के एहन घर बनि हमरा जेतै। घर में रहती ने तोरा हम देखा देतियौ। बाप कहै छै जा हमरा अंगना से। ठीक छै जाउ। जाइ छै कनी जाइ छै खेत धोछी के बढ़िया से रख के हाँ, लेकिन टघरेबै। हमरा बड़ बात जाइ छै। कहलक। ए कतऽ छ हे कनिया? कथी छी? बाहर निकल। की भेलै? की भेलै से कहऽ पड़तै? आँय कहऽ पड़तै बार बार? की भेल? माय सब बात नहि करै छह? बाप सब बात नहि करै छह? आँय थुथुर छै, थुथुर छै ई सब। तोरा कारण हम बेटासँ जे छै बात सुनै छी। आँय बेटाके मन छलै दोसर ठाम बियाह करै लए। आँय कऽ दियौ बेटाके बियाह, ठीक ने? आ 4 चक्का लेब, 2 चक्का के पूछै छै? दोसरा बियाह कऽ दियौ बेटाके। है केहन ठीक ने? जनानी छ? हैं तोरा ने लाज होइ छ जे बेटी पुतोह के हाथे बांधते बेसी लाज लाज के बात सुनै। लाठी हुराटि के मारि हमरा देब हम। हमरा हुराटि कऽ हुराटि कऽ देखो, हुराटि कऽ देखो। मंगनी में आयल छै, दहेज लऽ कऽ आयल छै, फाड़ि देबऽ कपार की मंडल करबही? सीधी। कपार फाड़ि फाड़ि देबऽ देबही? सीधी। हैं? समझ गेल? बड़ तरह से काम देखै छियौ, जेन्ने तेन्ने जेन्ने तेन्ने जखन तखन दुनू प्राणी तऽ गारि मारि दैते रहै छै, ऊपर से समधिया सबके भेजै छै हमरा संगे लड़ै लए। है तऽ जेहन केने छह सएह ने हेतऽ। जेहन आँय? जेना केकरो केने घरमे छह, कथी तोला बाप के भीख आँय? मंगा। आँय? केकरो ठाम हमर बाप मांगे लए गेलै हन, ओंघराय लए गेलै हन, कत फेर खबर है, कर, भीख तो मंगा ओंघराय- रहल। ओंघराय भीख लए- मंगा तऽ है, तू छह, है, भीख मंगा तऽ है, तू हम छह, कथी के हेना भीख के मंगा? पसारने छह, है, जाओ लाबा, बेटा आओ। जनमेने छलियै, बेटा। बेटा। बेटा के बेचै लए जनमेने छलहो, बेचै लए जनमेने छलहो बेटा है, के। सब आँय? बेचै छै, सब सब बेचै छै। बेचै छै। है? तब पहिले बेटा के पीठ पर के साटि दितो रहे लिख क। हाँ, एतेक करोड़ के हमर साटल बेटा छलै के तोहर बाप एला सटलाहा देखलक आ कहलक अते नहि सटलाहा देबै, देखलक। अते देबै। एते देबै तऽ बेचलो कले, बेचलो भीख कले। मंगा परिवार के कहलकै मंगा जे- तो छौ, हाँ, भीख मंगा तोहर नहि बाप यौ, छौ, भीख नहि मंगा यौ, तोहर कैट दादा छलू छौ। बाप के हमरा पैर पकड़ि लेतो। पैर नहि यौ, पकड़ि कैट छलू सरकार बाप के देखै ने। पैर पकड़ि सरकार लेतो। देखै सारा हाँ, दुआरे। आ कि माँ आँय? ए सड़ल हुआ के मुँह में हम उड़ाइ गंगा देब के हम। सोझ कर देबा। हाँ। सेहो की कऽ भेलै? देबै। भेलै की? कऽ देबै आब। मुँह पर मुँह देखै छै, माँ ने धोतिया के झोटा पकड़ के। मार। भूलि जा के पुतौ छै। हाँ। भूलि जा के पुतौ हाँ, छै, हम साउथिन के भूलि जा बढ़िया से के पकड़ के मार। हमरा सड़ल हुआ कहैया। धोछी के, मार। धोछी। गाँव भर के लोक सब आबै छै, पोखरा घाट पर भी, घर पर घर आ गाँव भर के लोक सब के। कहीं। धोती के, मार धोती के, मार धोती के। मार देखे, देखे, देखे। देखे हमरा सिया के मारै छै, एकरा तऽ सिया के मारै छै, सिया के। बूढ़ तोरा सब एते साल छै। ताव ने, ताव ने, ताव ने रहतै, ताव ने रहतौ। सरका देबौ धोती के। सरका देबौ तोरा हम। बाप रे बाप। देख, देख, देख। देखै छियै, देखै छियै, देखै छियै। मारि देलकै हमरा सिया के, मारि देलकै गे। भूलि जेबौ जे ससुर छी। गे सैया डाही बेटवा डाही के बेटी गे, गे सैया डाही बेटवा डाही के बेटी। बाप रे बाप। ए, छोड़ा के फोन कर। हाँ, कर। छोड़ा के फोन रे कर। बोहो पर फोन किया करबै? हाय। छोड़ा परदेश में ओकरा केना टेंशन देबै? टेंशन। चल गांव समाज के लोग के बैठाबै छियै, सबके बैठा। कहै छै कि धोचिया हमरा साथे एना ना करै। बैठा, हमहूँ एक थाना के बैठा। फोन लगाबै छी। हमहूँ थाना के बैठा। फोन करै छियै। हमहूँ थाना के आ फोन तकर करै बाद छियै, देखै एकरा दहेज के की करै खातिर छै। हमरा घर में आगि लगबै छै। आ देखियौ चल। केना आगि लगबै छै। चल। गई। चल। गे बेटा तऽ कए बेर कहलकै जे हमरा बहू के भेज दिया, हाँ हम ठेला चलेबै, ओ पाछू से ठेलतै। हाँ। हाँ भारी सामान रहै छै ना। करेज पर लात हाँ। धो देबो आ सब हार के एके बेर मार मार। अरे बड़ा खसुआ। हम जेबो घर से कमाइ ले। चल तू ना जेबही तऽ हम जाइ छियौ। गे हैग कर देतौ तोहर जाइ बाप। छियौ। हाँ मुइत कर देतौ तोहर बाप। जाइ छियौ हाँ, हम। नहि देतौ। की सटल रहतौ आँय? तारू में। परान खींच लेबो। केन खींच के हाँ फसरी लगा अरे देबो। खसुआ रह तू, खींच के रह तू, हम जाइ छियै गए। गाँव समाज के। 5 गो पंच के बजेने आबै छियै। नहि। तब एकरा थूक धरेबै आ, दोस धोचिया लोक के कऽ। बजेने। ए, हमहूँ चलै हाँ, छियौ। चल। सौंसे हाँ, चल। गाँव लोक के हाँ, बजेने। आ नहि देतौ तोहर बाप, देतौ तऽ छुलकऽ ले, देतौ तऽ भगले खेले, भगले ये, खेले। क- ससुर गए। आय, ससुर ससुर। ससुर ससुर जकर कहै छौ तोरा की लगै हैं? छौ तोरा की लगै छौ जाइ छौ पंच के बजा कऽ ले जो ने। पंच के बजा जो ने बाजार पर। हँ एते दिन इज्जत करै छलियै जे ससुर छै ससुर छै जखन तखन देख मारता हमरा दुनू।